आइ फेरसँ एकटा कविता लऽ कऽ आयल छी। आजुक कविताक शीर्षक अछि जीवनक व्याकरण। सत्य अपना लेल रखबाक चाही, किया तऽ सत्य अपन आत्माक दीप हुए, जकर प्रमाणक आवश्यकता नहि, ओ भीतरक उजियार अछि जे अन्हारमे पथ देखबैत रहए। प्रेम अपना लेल नहि, ओ तऽ अरिपनक सुगन्ध अछि, जतबा बाँटब ततबा बढ़त ओकर मिठास, जतबा देब ततबा फूलत मनक बगिया। करुणा ओ तऽ सभक लेल हुए, मानवताक सुन्दरतम रूप, ओ आँखिक कोरमे शीत बनि कऽ चमकए, हृदयमे पूजा बनि कऽ बसए। ई तीन सूत्र सत्य, प्रेम आ करुणा एक्कहि श्वासमे बाँचब सिखाबए, जीवनक अर्थ बुझाबए। सत्य अपन आत्मा लेल, प्रेम दोसराक लेल, करुणा सभक लेल, इएह जीवनक व्याकरण अछि, जकरा बुझनाइ मोक्षक पहिल पाठ अछि।